रे सरवा घर देखी में जाइ छी, कंपटीशन में नहीं जाइ छी, से मेरी मेरी शहर जमी करै छी। रे भतीजा हमरा तू करबेबा नतीजा। आय अरे घर देखी में जाइ छी त ई कथी तू बाजि रहल है? अरे बड़का ई छौड़ा कथी बाजि रहल है, हमरा त किछ समझे में नहीं के आबि रहल। दीदी सब दिन हुल्लू लुल्लू में रहलै या इंजीनियरिंग के तैयारी करै छलै, से दुआरे एनिंग मेनिंग करै रहल छै। अरे इसमें संगीत इंजीनियरिंग रोल में खसुआ। संगीत का इंजीनियरिंग रोल बता रे एना के ई कथी बाजै छै ओतऽ के आदमी थोड़े समझतै रे। के दीदी बाजऽ लगतै, अपनो भाषा बाजऽ लगतै। अखन ये बे केले ने ते दुआरे जे है से अखन धीरे धीरे कनि बाजऽ लगतै। हँ, कियाकि हमर सासुर छै ने, आ उ जे छथिन चुन्नालाल कक्का। अच्छा। हमर पितियौत बड़का ससुर भेलखिन आ उनके लड़की भेल। अच्छा उनके लड़की भेलै ने, तोहर पितियौत ससुर के। लड़की तऽ कहै छियौ लाखों में एक। रे सरवा सुनबो कर ना गप, हैं ढिसिंग ढिसिंग करै छी। के बहुत भी इंग्लिश रे, बजर खसुआ। हां प्रेलया रे अपनो भाषा में बाज ना। रे चोडेगा रे, की बाजै छै हमरा तऽ किछु समझ में नहि आबै छै, हम नहि समझै छियै। ककर पता नहि केना समझतौ। के दीदी सुन ना, कहलियौ तोरा गाम में दवाई के दुकान छौ? दवाई के दुकान की करबी जे? के ओकरा मिर्गी आबै छै। मिर्गी आबै छै रे? हाँ। अरे, बाबूजी कहलखिन कि जे हमर बेटा इंजीनियरिंग करैया आ ई जे छै कथी बाजै के छै? चुप ना, इंजीनियरिंग इंजीनियरिंग जे करे है ना वएह कर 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 मिर्गिया जकाँ भऽ गेल छै। ओ तऽ दवाई नहि देलही? दै छियै दवाई, चलै छै, लास्टे फॉर्म पर छै, तेसर स्टेज में चलि रहल छै, ठीक भऽ जेतै। अखन घर पर एक खोरा खियलियै आ कहलियै एक बेर जे और खिया देबै तऽ उ जे है से ठीक, मतलब ओतऽ जाके एक घंटा टेकअप करतै। रे हमरा ओहिठाम नहि रोड छै पर से दवाई साइड के लऽ के चल। दोकान, बुझलही? आ बहुते दूर में छै, 2 कोस के दूर में छै दवाई के दोकान, ओते दूर के जेतै? अच्छा कोई बात नहीं, घर पर खिया के आनने छियै। ठीक केलही, ठीक केलही। रे रे पता किछु तऽ कम से कम हमरा सबके भाषा गाँव के सीखतै न। लछतरपुर वाली कनिया छै है। ओ काका की बात? कहलिया कि 4 गो 5 गो कुर्सी हाथ दहक न कनी। कुर्सी के कथी करथुन? आ कनी हमरा बेटी ऊपर घटक आबि रहल छै लड़का वाला देखै ले। ओ गुड्डी के? हाँ हाँ। कोन गाम से आबि रहल छै? दरभंगा वाली नहीं है? हाँ। दरभंगे वाली लऽ के आबै है कनी। कहलकै कि काका हमरा नैरा में बड़ सुंदर लड़का छै, तऽ बेटी के बियाह करबै तऽ कहौ, तऽ हम कहलियै ठीक छै कनिया लऽ के आबऽ एक बेर। भने करै छथिन बेटी के बियाह, दिन समय खराब छै, जर जुआन के बेसी दिन देवरा पर नहीं रखे के चाही। उएह दुआरे उएह दुआरे चाहै छी, जुग जमाना देखै नहि छह केहन भऽ गेलै। हाँ। ताहि दुआरे कहलियै कुर्सी दऽ दहक तऽ ठीक रहतै, हमरा घर में कुर्सियो सब नहि। अच्छा दै छियनि दै छियनि। आ कनी तू चल ना साथे। हमहूँ चलिया? हाँ कनी देखक हमरा घर में तऽ कोई करनाहार नहि छै, तू रहबहक तऽ कनी हमरा बेटी के तैयार तैयार कऽ देबहक तऽ ठीक रहतै। आ लड़का नीक ड्रलखिन कि नहि पढ़ल लिखल? कहाँ दुना दरभंगा वाली तऽ कहलकै। हाँ। लड़का इंजीनियरिंग करै छै। ओ इंजीनियरिंग करै छै? हाँ। तब तऽ नीमन छै, नीमन घर पर मिल गेलै तऽ। हाँ ताहि दुआरे नहि एलियै, कहलियै सबेर सकाल अपन बेटी के बियाह कऽ के फ्री भऽ जाय तऽ ठीक रहत, माथा पर का टेंशन। ठीक है तऽ चलो, हम घर बंद कइए देलियै ये। हाँ चला चला कनी हमरा घर पर चला। आ बुढ़िया हमर रहतै जिंदा तऽ की कहिया लछतरपुर वाली बुढ़िया अपने तुल तुल कऽ के सब किछु करितै। से तऽ सहिए कहै छथिन, बुढ़िया रहै छलै तऽ दोसर के काम धंधा कऽ दै छलै, ओरिया पोरिया दै छलै, आ ओकरा घर में दोसरा के करती तऽ अपने बुढ़िया बिन बिन करैत रहै छलै। चला चला चला। गे दीदी आब कते दूर छै? बस बस अब आबे गेलियै रे बौआ, अब जे घड़ी ने पहुँचलियन आ न तू हैया आबे गेलियै। आबि गेली? हाँ लेकिन कहलियो एकरा कही न ई कथी बड़बड़ा रहले। रे चुपचाप के न सासुर रे ढोरबा आबि गेली, आब तू जे है से मुंह बंद राख। काका प्रणाम। ओह कनिया आयल लाओ, आबे जा जाओ आबे जा जाओ। नमस्कार नमस्कार। नमस्कार नमस्कार। आबियो आबियो आबियो, बैसियो ससुर बैसियो बैसियो बैसियो। God bless you together. दरभंगा वाली कनिया की कहलखिन हम नहीं समझलिए। ई जे छै ना ई बाहर वाला भाषा बाजि रहल छै, जता रहै छलै वएह भाषा सीख। ओहो से बात छै। हां बाबा देखियो हुलुलु में संगीत के इंजीनियरिंग करै छै ना, तै दुआरे जे है से उ नहीं अहाँ समझ पलिए। इंजीनियर क के ने संगीत करतै त इंजीनियरिंग संगीत वाला इंजीनियरिंग कर रहल छै। अब हम की जाने के लिए त चुप ना राइट। ससुर छथिन यहाँ, प्रणाम करहु ना। हाँ प्रणाम कर, प्रणाम। एकरा विवाह करे के पक्ष में छियै? हाँ हाँ। अरे कॉन्ग्रेचुलेशन की भेलै, की भेलै? कहलियै ने ओते वाला भाषा बाहर वाला बाजै छै रे। एतऽ कंग्रेचुलेशन के मतलब भेलै कि जैसे शादी मुबारक हो। ओ शादी मुबारक हो। बुझियो हम सब की जाने गेलहुँ, हम सब तऽ बूढ़ पुरान भेलहुँ, ओहि जमाना में पढ़ लिख पढ़लहुँ लिखलहुँ नहि तऽ की जाने गेलियै। सही बात कहै छथिन। आब ने लोक सब पढ़ाई लिखै छै तऽ इंजीनियर बनै छै तऽ कलेक्टर बनै छै। हाँ सब तैयारी छै। कहले नहीं का my बाबू कोई नहीं तऽ कहलखिन बुढ़वा जाके हमरा से कन्या तू चलो, हमर बुढ़िया रहते कते नीक रहती। चलते से तऽ हम जानै छै, तें ने हम अहाँके देखलहुँ हन तऽ पुछलहुँ हन। जाय के लऽ के जाउ जल्दी से, चाय पानी लऽ के जाउ। कते ओ ब्रदर अरे अपन भाषा में बात करना, अपन भाषा। हारी जोटै छिला हाथी अरे गीत बंद करना रे, बाजार खसुआ गीत बंद करना यार। आ तब बियाह करै ले आयल छी के साला गीत गबै ले। की नाम भेल बौआ? फिर बिसले नाइस मॉर्निंग सी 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 न गाँव सेंड my Thorba name मेरा सी my name is Thorba what is Kumar Kumar. की कहलखिन, की कहलखिन? कहलकै कि हमर नाम ढोरबा अछि। ढोरबा, ढोरबा कुमार। बहुत बढ़िया। बहुत गाँव कतऽ भेल? यदि सोने टेंट हो से टोंग गाँव भेलै ढोरहाईपुर। ढोरहाईपुर, बहुत सुंदर, बहुत बढ़िया। कन्या कथी है? पदनी सा सारे गमा पदनी सा सारे गमा पदनी सा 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 जेना समझेलियै तेनाहिते बोलबै आ गोर लागबै सबके। गे दीदी गे हम कहलियै सरवा कम से कम। कन्या आबू ना, अहाँ अहूँ बैसू ना। बैसू बैसू। दाई रख, प्रणाम करा, प्रणाम करा, गोर लगा सब। निके रहू निके। ब्यूटीफुल गर्ल्स यार 20 मिनट टाइम मिले रेसिपी। की कहलकै कन्या, की कहलकै? कहलकै पानी मैं पीता हूँ। पानी पीता हूँ। हम सब तऽ डायरेक्टे उठबै छियै पानि पी लै छियै। ओ दाइ आब आब ई बैसथिन एहि पर, ई ले दाइ बैसू बैसथिन बैसा। इएह हमार बचिया भेल। अच्छा इएह भेलै। हाँ हाँ हाँ। अहाँ के भेलियै लड़का के? बड़का भाई भेलियै। बड़का भाई। देख लियौ, देख लियौ हमर बच्चा के देख लियौ। की नाम भेल? दाइ कहा दाइ डराबा नहीं, डराबा नहीं देखा। ओइ वाला भैंसुर लागत आ जे जे पूछे कहियौ ने। गुड्डी। गुड्डी। आ बाबू के की नाम भेल? चुनालाल। चुनालाल। कते पढ़ल लिखल छियै? बीए पास छियै। बीए पास। हाँ हाँ। तब त दुनू गोरा के जोड़ी एक नंबर खेतै। ए राम सीता के जोड़ी। हाँ, राम सीता के जोड़ी। ए हमर बेटी बड़ा काम काज बड़े गुणवंती। हाँ दुआरे कहली बाबूजी हिनकर दुनू के जोड़ी एकदम मैच खा रहल छै। ई जैसे हमर भाई हाँ हाँ तोरा सने ओकर शादी होइ छै, तोरा सने ओकर शादी हेतै। आती सुमित लगन से आई गो जो सिंह आई लो की स्टाइल तोड़ निकाल के की कहलकै कन्या? पसंद छौ? की कहलकै की जे सुंदर छै, सुंदर। ओ सुंदर छै। हां बड़ा सुंदर हमर बेटी कुछो बुझबे नै करै छै कथी बोलै छै नै बोलै छै कनिया लेकिन किछ किछ जे छै कनि हम सीख गेलियै लेकिन जे बात है कन अपना मिथिला मिथिला में रहै छथुन त मैथिली भाषा बाजै त बड़ सुंदर लगतै बाबूजी धीरे धीरे उ बाजऽ लगतै अखन जैसे बेसी दिन पड़ेले ते दुआरे जैसे यानी कि बचपने से विदेश बचपने से ओ विदेशिया भाषा से जे विवाह इंडियन सॉन्ग इंडिया टिंग डांग डिंग टिंग डिंग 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 डांग डिंग टिंग डिंग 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 टेडे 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 डिंग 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 डाडे टेडे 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 डिंग डिंग टेडे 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 ई बजै है गान ई त चेरा भेलै आज टोटमी सी और सी वन काका ई जे छै ना धरफर में जे एले रिश्ता के बात सुन के से अपन सरंगी भूल गेले ओते रास्ता में ई चैला उठा के सरंगी बना ले सरंगी नहीं सरंगी नहीं उसको गिटार बोलता है गिटार बोलता है गिटार गिटार बुझथिन गांव घर के आदमी सब हम सब नहीं बुझै छै बाबूजी गिटार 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 कहल के भूल गेलियै अहाँ कहलियै सरंगी अहाँ के नहीं भूल गेलियै बाबूजी हमहूँ नहि बुझै छियै सब की सब बाजै छै पढ़ल लिखल छै ना त उ जते समझथुन ओते थोड़ा हम सब गांव गमार के आदमी समझबै अच्छा छोड़ू बाबू चाय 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 चलै चाय चाय पी ली देखियौ ई हमरा रिश्ता पूरा पूरा हमरा बुझो पसंद है लड़का पसंद है हां पूरा पसंद हमरो तरफ से लड़की पसंद है का कहू मांग लेन देन में की कहै छी लेन देन में की कहब दीदी के त मालूमे छै कहने छी एगो बुलेट गाड़ी हम गरीब आदमी ठहरलौ बुझ शर्मा हवाई जहाज नहीं देता की कहलखिन की कहलखिन बाबूजी ई कहै छै हमरा प्लेन चाही देखिए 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 हम गरीब दुखिया छी हम कतऽ से प्लेन दऽ सकै छियै एगो दूगो रुपया में प्लेन एतै प्लेन नहीं तो चार चक्का गाड़ी की बात कर रहा हूँ मैं चार चक्का देखिए नॉर्मल कोना कहबै मोटरसाइकिल सब त कहबै त हम दस अच्छा कोई बात नहीं बुलेट गाड़ी जे है दीदी के हम बताइए देने छियै बुलेट गाड़ी एगो दऽ चार चक्का नहीं देथिन बुलेट दऽ दे अरे कोनो हिनका एरा गेरा लड़का से शादी करबेलियन हन आय हुलु लुलु में इंजीनियर छै संगीत के ओहो में अरे सौंसे गांव के लोग जे छै हिनका देखते रह जतन दामाद की आ कते शान बढ़ जतन हिनका चलू जे रहते खर्चा हम अपना बेटी के बियाह में करब करब हम अपना बेटी के बियाह में अरे नहीं हेतै त रिनिया महाजन ल क एक कट्ठा जमीन बेच के हेतै त रोड साइड के ठीक छै अपन बेटी के बियाह में खर्चा करब की कहै छी और कुछो कहै छी अहाँ सब दाय कहलहुँ कि एम्हर एहि गांव से तो हम भाभी छलहुँ लेकिन ओहि गांव से अहाँ हमर भाभी बनि गेल दीदी ओ हमरा या ना ओ हमरा या ना जा ये दीदी जा भाई त बिसरि गेलियै की भऽ गेलै की भऽ गेलै अरे अस्थिर से रह ना तोरा बौआ रे बुझाइ दैया नहीं रो रे भऽ गेलै हटा ना गई हटाबै जे ना बुझा दीदी गई हमरा बुझाइया या तो लोग सब चीज नहीं जिए नहीं जे दुश्मन मा सब हमरा जमे के कह देलक आ एकर कोना फाइनल गेलै अरे बाबूजी उ बात छै की देनिया जोगिनिया नहीं है कनिया देनिया जोगिनिया उ बात नहीं छै बाबूजी हमर बात नहीं सुन अरे उ बात नहीं छै बाबूजी एक मिनट हमर बात सुनते नहीं ये कनिया ये बुझ गेलो सबटा बात ये आ नहीं दे देनिया सब की केलक हमरा बहू के चपेट में ल लेलक हमर बहू मरि गेल अब चाहिए खसवा हम त कहलियो छल न तोरा त घर पर घर पर त गोटी खिया के अनने रहिए हम कहलियो त दवाई दुकान है त किन लेबै एहन काम कर ना तू जे छै जो दवाई ल के आ तब तक छै हम हमर समारे जो जो गोटी ल के दवाई कत फुकै छै दवाई दुकान छै कत आनबे अरे हौ दैबा हौ दैबा हौ जमिया के हमरा कह देलक जनिया जोगिनिया हौ आई देखक त देखक त जे कनु पूरा बातो नै भेलै या देखा आई की कह देलक ई हे नहीं ये कनिया ये हम ये ना नहीं छोड़बै बक्सी जोका के मार देबै जनिया सबके आई हमरा बुझैया कि एतऽ से उजड़ जाओ हम चल जाओ खेती में बसै ले हम आबै छी कनिया हमरा बाबूजी सुनथिन ना नहीं नहीं एगो ओझा के हम जानै छियै वही ओझा के बजबै छियै या तकर बाद भक्सी आई गांव के ओ एक मिनट सुनथिन ना या बाबूजी आई गांव में इहे लीला तमाशा केकरो नी घर में बियाह शादी होय छै त कह दे कहै छलियै सरवा के ओना नहीं ओते नहीं चिकर चिकर लेते जोरा ना भेलै से देखी के दैया के दै मना करै छलियै नहीं ओते जोर जोर से गीत गा नहीं गा एहन करना देखी न कतो चमड़ा वाला जूता छै कहाँ देख रहल छी हमरा मालूम है तू छी एहि गांव के आदमी तोरा मालूम है तो केता केता अब कर रहते कर रहते ये बाजिए नहीं मुनी ना मुड़ तर हां ई लड़का छै ते मैं के एकरा मिर्गी अभी तुम बियाह नहीं करबे। चलियो बाबा कन देखियो देखियो हमरा जमे के की कह ए तंतरिया मंतरिया जल्दी आ देखियो तंतरिया मंतरिया एलखिन हाय मजा है गिलास सब समझ ई बात नहीं छै बाबूजी तंतरिया भाई चुप हो ये या जल्दी नहीं है मैं जाओ सरकार भक्सी झोंका मार दियो भक्सी झोंका के के हमरा तब बजे डनिया सब कसने या डनिया बेचने छै हाय ऊ बात नहीं छै ऊ बात नहीं छै हां सब नहीं बौआ हमरा तुका लोग सब देखे ने चाहिए देखे ने चाहिए नहीं त हमरा अला चला में हमरा बौका चपे चमड़ा वाला जूता ए तंतरिया मंतरिया की कहै आ आ ए सब ले माई माछ लिए हां ले ना माछ हे बात तो सब के हाय हम किया खेबै कना ने खेबै हाय एकरा ने डनिया चपेट में ले है त ये ने खेतै हाय सुन त हमरा से कत बुझी हां एमर एमर कहली कि चमड़ा वाला जूता के जुगाड़ नहीं हेतै चल वाला जूता त है हमरा कनी लके आउ ना लके आउ ना दोसर बात दोसर बात छै लके आउ ना कनी। अच्छा हम पूछै छी देखियो देखियो ए चतरे मंतरिया अपना देव के लाउ देव आ जल्दी नहीं त ठाक सरकार देबो हम रे ने कुछ तो रे ने कुछ चुप कूदियो आलूआ न खेला दे सुथानी ना खेला गे सुथानी ना खेला गे छुछनरिया देवी तोरा ओझा कर कहूँ सोझा गे छुछनरिया देवी तोरा ओझा कर सोझा गे छुछनरिया देवी। ई की करे छियै जल्दी ई की करे छियै? चुप हो बाबूजी कुछो नहीं करे छियै। बौआ ढोरबा ढोरबा हाँ उठ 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 बेटा। आई रो बा अरे做戏算着把那个戏我的对呀，你要मुंह बंद कर नहीं तो फिर से आई रो तोर बौआ कुर्सी दियो चमड़ा जूता सुनते माथा ठीक भ गेलै बुझा खौ काका एगो एते देर से ई ओझा झाड़ फूक करे छलै कुछो नहीं सुनाई लेलकै अहाँ के चमड़ा के जूता सुनला के ठीक भ गेलै। चमड़ा के कहै जूता छलियै कि लड़का के मिर्गी अबै छै मिर्गी आबै छै मरबै लड़का के मिर्गी आबै छै मिर्गी आए लड़का से हम अपना बेच के मिर्गी आबै छै ओकरे ना चमड़ा के जूता सुनबै त ठीक होइ छै। बाबूजी एक मिनट की कहै छी? अरे मिर्गी आबै छै त की भ गेलै दवाई चलै छै तीसरा पॉइंट पर छै तीसरा थर्ड स्टेज पर छै ठीक भ जेतै। हाय थर्ड स्टेज पर वैसे पता या की है एकरा त मरे के अथी आबि गेलै। अरे फर्स्ट बार में नहीं ठीक लोग भ जाइ छै। धाम सरकार देबै हम छोड़बै नहीं। ए ततरिया निकले जाओ हम यहाँ लड़का से हम अपना बेटी के बियाह करब। आइया हमर सोना सन के बेटी आ से मिल गया लड़का से हम बियाह कर ला जाओ अपना बेटी के। बाबूजी एहन बात नहीं छै ठीक भ गेल छै दवाई खा रहल छै। नहीं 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 हमरा कोनो जरूरी नहीं है। अरे दवाई पर नहीं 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 ऐसा लड़का से बियाह करते अपना बेटी के जिंदगी खराब करते ये दरभंगा वाली यहां कैसन छले जान बुझ के बियाह करबै छले। बौआ ढोरबा निक भेल हां ब्रदर ठीक है मैं ठीक है सब ठीक किया नहीं ठीक किया नहीं ले साथ भर जिंदगी लड़ना जिंदगी के बारचा के इंजीनियर तखनिए साल अरे जहन भ गेलौ वहां ज्ञान भ गेलौ अहाँ ने त छै फसला। अरे हम नहीं पूजे छलियन ओते हम त कहले सुखी संपत्ति घर छै आ हम की जानगे त रास्ता में कहल के जे लड़का के जे छै ए केतनो धन दौलत रहतै केतनो कोठा झरोखा रहतै वो देख देख के हमर बेटी रहत ओइ घर में। अरे त दवाई जब लड़के ने ठीक रहतै त कत से रहत हमर बेटी सुख गेट देवी चल चल बुझ गेलियो आब जाओ त से हम लड़का के बियाह के my मोरी my बाप के अलुआ मोरी सरवा my मेरे टूट गेल रिश्ता है भागे जा भागे जा जो कुछ अखन अपन भाषा बात अखन अपन भाषा बात बात जे समझ में नहीं आबै छौ सरवा घर पर एक साबर समझा देलियो। अरे तोरी भाई यौ केने गेलौ यौ ओझा एने अहाँ त कहै छलियै डनिया के कऽ देलकै। हाय ई डनिया नहीं के कोनै छला त हम की करू से कहू। हाय त यहाँ करै छलै त यहाँ के नहीं अपना देखल भेल। हाय कहाँ गेल देवी देवता अखन हम त देखते छलियै त हम की करू? चलू जाओ जाओ अपना बाप के करू गरखोदा ओझा कहाँ के नहीं तन। हाय एकरा अपने हो गए के ठा ठेकाना नहीं से ओझैती करे ले आयल छल, ओझैती करे ले, बुझिए तो। बाप रे बाप, बाल बाल बचि गेलू, बाल बाल बचि गेलू। जा जा घर जा, उ तो सही समय पर पता चल गेल तें ना, नहीं तो यही हम अपना बेटी के उहे फांस में फंसा दैतौ। जाओ कन्या जाओ, देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलिए। ताहि दुआरे अपनो सबके कहै छी अखन लगन उताहुल भऽ गेल छै, बेटा बेटी के बियाह करै छी तऽ देख सुनि के करब, एना नहि धरफड़ा जाब ककरो बात पर। हाँ आइ देखियौ हम दोसर बात पर धरफड़ा गेलियै, अपना बेटी के बियाह करबै लए जा रहल छलियै मिर्गिया लड़का से। हाँ आइ सही समय पर पता चलि गेलै तें ने, नहि तऽ आइ तऽ की से की भऽ जैतै।